नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम मिथिलांचल के बहुत ही फेमस और ट्रेडिशनल फूड बगिया के रेसिपी ल के एलहुँ हँ। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, मिथिला फूड के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब आ देखला के बाद रेसिपी नीक लगैया तो वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में से रेसिपी के शेयर करब। ठंडा महीना में ई मिथिलांचल के हर घर में बनायल जाइ छै बगिया, बहुत हेल्दी और बहुत टेस्टी होइ छै। चलू तऽ आब रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई बगिया बनाबऽ के लेल एतऽ हम लऽ लेलहुँ हँ एकटा बाटी में एक बाटी कुर्थी के दालि। ई विशेष रूप से कुर्थी दालि में ही बनायल जाइ छै। ओना तऽ कोनो भी दालि में बना सकै छी, लेकिन ट्रेडिशनल तरीका से ई कुर्थी दालि में ही बनायल जाइ छै। सबसँ पहिले एतऽ हम गैस पर एकटा पैन धऽ देने छलहुँ हँ गरम होबऽ के लेल। एहिमे हम ई दालि राखि कऽ भूजि लै छी। एहि दालिके कंटिन्यू चलबिते 5 से 7 मिनट के लगभग हम भूजि लेब। एतऽ देख सकै छी 4 से 5 मिनट के बाद एकर हल्का कलर चेंज भऽ चुकल छै। एतऽ फूटऽ लगै छै ई दालि। दालि एतऽ नीक जकाँ सब भुजा गेल छै, देख सकै छी। आब एहि दालिके हम निकालि लेलहुँ हँ एकटा बर्तनमे। दालि हल्का ठंडा भऽ गेलाके बाद एहिके हम धो कऽ राखि लै छी एकटा कुकरमे। एहिमे हम पहिलेसँ धऽ देने छलियै 1 गिलासके लगभग पानि। ताहिके बाद आधा चम्मच राखि लेलहुँ नून, साथे कनिक हल्दी पाउडर। आब एहिके ढक्कन बंद कऽ कऽ हम 1 सीटी लगा लेब। जाबे एम्हर दालि पकै छै ताबे दोसर साइड एतऽ हम पानि गरम होबऽके लेल राखि देलियै। 1 लीटरके लगभग पानि रखलहुँ हम एतऽ गरम होबऽके लेल। एकटा बर्तनमे एतऽ हम राखि लेलियै 1 किलो चाउरके आटा। एहि आटाके बीचमे कनि जगह बना लै छी पानि राखऽके लेल। एम्हर पानि हमर सेहो नीक जकाँसँ खौल चुकल छै, देख सकै छी वीडियोमे। एतऽ बगिया बनबैवला आटामे एहने खौलल पानि राखऽ पड़ै छै। आब एहिके हम कंटिन्यू मिलेबिते नीक जकाँसँ आटामे पानिके मिक्स कऽ लेब। एहिठाम पानि कनि कम लागि रहल छै, कनि आरो पानि हम एहिमे राखि लै छी। एतऽ हम 1 केजी आटा सानऽके लेल 1 लीटर जते पानि रखने छलियै। अब ई आटामे पानिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद ऊपर ऊपरसँ आटाके हल्का दबा दै छियै। आब एहि आटाके एकटा थारीसँ झाँपि कऽ हम साइडमे राखि दै छी जाबे तक कि कनि ठंडा भऽ जेतै। एम्हर ई दालि सेहो सीटी लागि गेल छै, देख सकै छी। 1 सीटी लगलाके बाद आब हम चेक कऽ लै छी दालि सिद्ध भेल छै कि नहि। दालि एतऽ हाथसँ नीक जकाँसँ दबा रहल छै, देख सकै छी नीक जकाँसँ सिद्ध भऽ चुकल छै। एतबे सीझल चाही दालि, बेसी गलाबऽके नहि छै। ई सूप बना कऽ भी पी सकै छी, एहिके पानि बहुत फायदा करै छै। आब एहिके प्लेटमे हम राखि लेलियै। आब एहिके रहीसँ नीक जकाँसँ हम मिक्स कऽ लै छी। दालि कनि ठंडा भऽ गेलाके बाद एहिके हम हाथेसँ मिक्स कऽ लेलियै। ई हाथोसँ बहुत इजीली मिक्स भऽ जाइ छै। दालिमे देबऽके लेल एहिठाम हम लऽ लेने छी धनिया पात, हरियर मिरचाइ आ लहसुन, साथे 1 चम्मच नून। एहि सबके हम मिक्सी जारमे राखि कऽ पीस लेलहुँ हँ। एहि सबके हम पहिले कनि पका लेने छलियै। आब एहिके हम एहि दालिमे राखि लै छी। एतऽ चाहू तऽ पत्तावला लहसुन भी यूज कऽ सकै छी। एहिठाम हम एकटा पैनमे तेल गरम कऽ कऽ आधा चम्मच जीर राखि कऽ राखि लै छी एहि दालिमे। एना कऽ ई दालिमे रखलासँ बहुत टेस्टी बनै छै। आब एहिके हम नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एतऽ हमर बगियाके स्टफिंग तैयार भऽ चुकल अछि। 10 से 15 मिनटके बाद एम्हर हमर आटा सेहो कनि ठंडा भऽ चुकल छै। पूरे ठंडा नहि करऽके छै आटाके, कनि गर्मे रहै छै तखने सानि लेब। एतऽ कनि बेसी बुझा रहल छै आटा तऽ हम कनि निकालि लेलियै। ताहिके बाद एहिके हम सानि लै छी। यदि एहिठाम आटा सानैत काल पानि कम बुझायत तऽ आटामे पानि गरम कऽ कऽ राखि कऽ सानि सकै छी। आटा नीक जकाँसँ सना गेल छै। ताहिके बाद छोट छोट लोइ बना लेलियै हम। आब एहि लोइके हम हाथके बीचमे राखि कऽ गोल बना लेलियै। ताहिके बाद एहिके बीचमे कनि जगह बना लै छी दालिके स्टफिंग राखऽके लेल। आब एहिमे हम 1 चम्मच राखि लै छी दालि। एहिके कनि हल्का दबा दबा कऽ राखब। एहिठाम हम ई दालिके बीचसँ मिलबैत दुनू साइडसँ हल्का प्रेस कऽ कऽ एकरा हम ज्वाइंट कऽ देब। ई बहुत आसानीसँ एना कऽ कऽ ज्वाइंट भऽ जाइ छै। एहिठाम ई बगियाके शेप बनबैत काल हाथमे पानि लगा लेलासँ ई हाथमे सटै नहि छै। आब एहिके हम दुनू साइडसँ नीक जकाँसँ पहिले गोल कऽ लै छी। ताहिके बाद हाथमे पानि राखि कऽ एहिके प्रेस कऽ कऽ हम दबा लै छी बगियाके शेप देबऽके लेल। एहिठाम तऽ हम एकटा बगिया बना लेलियै। बगियाके दोसरो शेप देखा दै छी हम। अहिना बीचमे गोल कऽ कऽ एहिमे दालिके स्टफिंग राखि कऽ भरि लेब। ताहिके बाद जेना पूरी बनबै छियै ओहिना एहिके धीरे धीरेसँ मुँह बन्द कऽ देबै पहिले। ताहिके बाद एहिके हाथमे रखैत एक साइडसँ मात्रे हम एकरा लोल जकाँ बनेलियै। आब एहिके हम हाथमे दबैत कनि गोल शेप बना लै छी। ताहिके बाद अहूके हम दबा देलियै। देख सकै छी एकर दोसर शेप बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। सेम तरीकासँ एतऽ हम सब बगिया बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। देख सकै छी एतऽ हमर सब बगिया बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि। एम्हर हम गैस पर चढ़ा देने छी पानि गरम होबऽके लेल एकटा फैल बर्तनमे। 15-20 मिनटके बाद पानि एतऽ नीक जकाँसँ खौल गेल छै, देख सकै छी। आब एहिमे हम एक एक कऽ कऽ बगिया सब राखि लेलहुँ हँ। एहने खौलैत पानिमे बगिया राखऽके चाही। ताहिके बाद 10 से 15 मिनट लगै छै एहिके उबलऽके लेल। जब ई बगिया नीक जकाँसँ सिद्ध भऽ जाइ छै, पाकि जाइ छै, तऽ ई अपने पानिके ऊपरसँ छतलाए लगै छै। देख सकै छी वीडियोमे। एतऽ बगिया पाकि गेलाके बाद सब बगिया ऊपर ऊपरसँ छतलाए लागल अछि। आब एहिके हम निकालि लै छी। एना कऽ कऽ बहुत आसानीसँ बुझि सकै छी। एकर कलरो चेंज भऽ जाइ छै, ई पानिके ऊपर ऊपर छतलाए लगै छै। पाकि गेलाके बाद ई बगियाके हम निकालि लेलहुँ हँ एकटा जालीवला बर्तनमे, जाहिसँ कि एहिमे का जे एक्स्ट्रा पानि हेतै से निकलि जेतै। बाँकी बचलवला बगिया सबके सेहो हम एही पानिमे राखि कऽ बना लेब। एतऽ आधा मात्रे हम एक बेरमे रखने छलहुँ हँ ई लोहियामे। एहिठाम हमर सब बगिया सब बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। देख सकै छी ई बगिया देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई खाहूमे ओतबे टेस्टी होइ छै। एहिमे कनिको तेल नहि पड़ै छै, जाहिके वजहसँ ई हेल्दियो ओतबे होइ छै। आ कुर्थीके दालि तऽ ओहुना बहुत हेल्दी होइ छै, ओ तऽ सब कोइ जनबे करै छियै। साथे एतऽ हम राखि लेलियै टमाटरके चटनी। एहिठाम हम धनिया, टमाटर आओर लहसुन मिक्स कऽ कऽ चटनी पीसने छलहुँ हँ। ई चटनीके साथमे तऽ ई बगिया आओर भी ज्यादा टेस्टी भऽ जाइ छै। एना कऽ कऽ ई चाउरक आटाके बगिया मिथिलाञ्चलके हर घरमे बनायल जाइ छै आओर बहुत प्रसिद्ध छै ई बगिया मिथिलाञ्चलमे। ई बहुत टेस्टी बनै छै। एक बेर ई रेसिपी जरूर ट्राई करब। एहि बगियाके बना कऽ खानाके रूपमे आओर नाश्ताके रूपमे भी खा सकै छी। ई रातिके खानाके रूपमे विशेष रूपसँ गाँव घरमे अगहन महिनामे ई नया चाउरके आटासँ बनायल जाइ छै। गाँव घरमे ई बगिया बना कऽ अड़ोस पड़ोसमे बाँटऽके प्रचलन सेहो रहल अछि। अहाँ सबके गाँवमे एना बटाइ छै कि नहि, से हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब। ई वीडियो लास्ट तक देखऽके लेल सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।